ये कुसुम दीदी एकटा गीत गबियौ तऽ होली गीत। हँ ये होली गीत तऽ गेबै। एकटा लाइव आयल रही, तऽ लाइव आयल रही तऽ हम कहलियै कि एकटा हम बनेने छी जोगीरा गीत, से गायब। तऽ हुनका भेलनि कि जे जोगीरा गीत कनि मजकिया टाइपके होइ छै, तऽ कहलखिन नहि नहि, ओ नहि, जोगीरा नहि गा, जोगीरा नहि गाउ, ओहिना गीत गाउ अहाँ जोगीरा। आ हम तऽ अपने डहकनो गीत जे हमसभ सुनियै तऽ हमरा सबके गन्दा लागै बच्चे, आइएसँ नहि, हमरा बच्चेसँ जे अपने शरीरके, अपने देहके, अपने लेडीसे लेडीज सुनै छै, लेकिन गन्दा गन्दे होइ छै ने, से हमरा बच्चेसँ ई बातके रहए। तऽ हम विध छै तऽ विध तऽ हेबे करतै, तऽ हम सभके पर्दावला ओहि गीतके पर्देके रूपमे बनबैत रहियै। तऽ हम जोगीरा हमर गीत सुनब, यूट्यूब फेसबुकपर छै, पर्देमे छै, लेकिन जोगीराके तर्जपर बनेने छियै। ककरो रहै छी, हमरा याद आबि जाइए जो कहलखिन नहि नहि, जोगीरा नहि, जोगीरा नहि गा, जोगीरा गाना। तऽ हमसभ कोनो गानाके बेपर्द नहि, आ कोनो जे हम वीडियो बनै छी तऽ बेपर्द नहि, आओर पर्दे आओर मर्यादित, आओर आगाँ जेनरेशन आओर पिछला जेनरेशनके सेहो देखैत जे शब्द सब छै, तही शब्दके हम कनि अथी करै छी जे संरक्षणके लेल विलुप्त होइत शब्द। कए गोटाके बात हम देखलियनि हेँ, सुनलियनि हेँ, जेना हम कहलियै जे राम नाम की लूट है लूट सकसे लूट, अंतकाल पछताए के जब तन छूट। तऽ ओहि आदमी सबके कतेकके असरो पड़लनि हेँ, कहलखिन हँ ठीके, तीर्थ व्रत करऽके चाही। तऽ किछु किछु बात सब कहै छथि केओ बहिन, केओ दीदी सब, जे ई बात अहाँके सही लागल, ई बात एहन लागल। तऽ ओहि नया जेनरेशन सब पर के असर पड़ै छै। जेना अपना सबके सब तिल कुश लऽ कऽ उसरगि देल जाइ छै, 3 दिनके अधिकारी। जखने बियाह भेल कि अहाँ समझि जइयौ हम 3 दिनके अधिकारी छी। आ जे बेटी अगर नीक मायकेमे रहै छै, ओकरा मायके आओर अपन दुनू खराब होइ छै, किएक तऽ उसरगल चीज अहाँ देखबै जे जल्दी घरमे नहि रखै छै लोक, हटा दै छै। तऽ से सब ईसब बात सब छै, आओर सबटा मनायल गेल छै। बेटियो मायोके कहै छै भरफोरिये कालमे जे अहाँ अपन घर बसेलहुँ आ मायके घर बसेलहुँ, आब अहाँ अपन घर बसाउ। तऽ एहि सब बात सब पर जे छै से अमल करियौ आओर ज्ञान लियौ आओर आगाँ बढ़ियौ सबटा। तऽ इएह हमरा याद आबि गेल कि जोगीरावला गीत गेलियै, तऽ जोगीरावला आओर एगो दूगो गीत सब होलीके डाललहुँ हँ, सब सुनै जाउ आओर अहिना कहैत रहब, हँसैत रहब, मुस्कुराइत रहब, आओर जहिना जहिना हमरा याद अबैए से हम कहैत रहब।